बाजारे ने जाइके छै। हे बड़ी अगम दिगम लगैया, एहन रौदमे जेबै केना? टेम्पू एते टेम्पुए पर छै। टेम्पू आर नहि आबै छै से लॉकडाउनमे नहि चलै छै, ताहि दुआरे बड़ी समस्या भए जाइ छै। अच्छा चलू, एहि गाछ तरमे बैठ कऽ कनि कला वेट बड़ करै छियै। रौद छै। देखै चलू छी, चलू। छी। ए अस्थिरे से ले ने चल हो। एतऽ धरती में भिड़ल चलि जाइ छै गाड़ी, कतऽ के हिरका उठका। ए टेम्पू वाला हो हो, रुको रुको। ए, कथा हो। ए, तेरी वाला में ओए पूरी लगे बा तू। कतऽ जेबहो? ए होश नहीं छ तोरा? तर कहलियै आगू में बैठबा, अखनी तऽ पूरे चलि गेल छलियै। तो होश रख के बैठा न हो। आ तो आ तोरा छ उ शक्ति दे हम। कहुना के बाहर लॉकडाउन में जा न दे। कतऽ जा? बंद करू न। हम जेबै ओतऽ, राज बिराज जा रहल छी। ए चलू ने, हमरो सबके दुनू पारा। ए तेरी के जगह छेबे ने कले, चालू चालू करै छै। अरे तो तोरा के दिल भीड़ पर छै, तोरे जोका बूढ़ छियै, कतऽ लटक के चलि जेबै हम? एक तऽ हम लटकल हुआ अगर मुँहे भरे खसि पड़तू। 95 96 के बरस में उमर लगे चला छै ना तोरा। हो ना मुँह बैठ भरे। जा। ओकरो बैठेना ना। ओकरो बैठा तक जाउ ने, जाउ ने। जगहे न छलै अखन। एकरा एकरा समठ बोल। हाँ हाँ, ये हम बैठल ये हम पहले हम समझ कतऽ समझ। एकरा हटा ना एकरा। बाबा, एकरा हटा दही गो। हटा। लाठी के तो अपन लाठी के भीतरी के ले। हाँ। बैठा दही। बाप रे, कते गन्हाइ छै। कथी गनाइया? ई कथी गुरुजी। गन्हाइ छै? हँ। नहि जेतै, चल ना, गन्हाइ छै। ए, तेरी के ले लेबै तऽ 2 टका भए जेतै। सीटो नहि छै, बेंगे जकाँ ठेप रहल छै। हे तोहू भगवान। कथी लए मोड़ै लए एलही बीच में तऽ? हमरो रह के जाय ले। जा ना हेतै रे, कथी भभकै? बाप रे। बाप रे, कते ठीक है यो। गन्हाइ छै। गुरुजी, कुछो जना आ बुझै नहि छै राहत। बाप रे बाप, हे गो बाप हे, कुछो जना मरि गेल छै तहिना सड़ान सड़ान भऽ गेल। राहत बाँटै छै ने, सबके घरे घरे पहुँचाबै। चल ना रे। ताहि दुआरे जे छै ने से ई कहै छै एना कपड़ा गन्दा छै। आइ काल्हि देखै छियै ने गर्मियो। ई ई बदबू तोरा कपड़ा में से आबै छै नी? ए भगवान। अखनी तऽ हम बात नहि छलियै ये। बाप रे, मानऽ पड़तऽ तोरा के, बीमारी के उपचार करबै लए नहि एले कतौ बा, जाय हेलो। पड़तै, सर्वे में एक नंबर छ तोरो। ए बाप, ए यौ, कनि ठेल दे तऽ हे पाछू। रह ना, पाछू से ठेल दे। आगू पाछू हाँ भेल हो रहत, तैयो चलि गेलै ससरि कऽ। कनि हाथी हाथी दही ने एक रत्ती। आ, घट लगेबा? हाँ, कनि ठेल कऽ गट लगा। लटकल रहता बा गुरुजी। दाम फर चलो फर। ए, बैठ रहो, चलू ने कोनो भांजा। हम ही बैठल। बाप रे, लॉकडाउन में एहन फोहर कपड़ा लगेने छै। एहन फोहर नहि बेच ए लॉकडाउन। कपड़ा नहीं बीमारी खींचै नहि छै हेतै कमती में कोरोना सेंटो टा वायरस। एक रत्ती मारि ने लाओ। सेंट आ जाइ छै किनबै। है ए तेरी। तेरी के जब आओ की की बोलो से एकरा मुँह नाक बंदे कए कऽ बैठ रहो कोनो। चलू, मिला के चलि जेबै। ए की करबै? नहि छै जाय वाला, जा। जेबै कतऽ? आबऽ बैठो। ई बेंग कतेक बाजै छै। ए तू बेसी नहि बजिए। कथी लए नहि बजबै? लव धब कनिया छै हमर। की करबै ओकरा पर, हम चढ़ै लए जाइ छियै। ए तेरी उड़ि बाबा, लेलहुँ, एना खराब है। लटकल केहन आदमी के चढ़ा लेना छै ओ टेम्पू पर? बाबा, तू शांत रह न। ए झाड़ा लगल ये बड़बी वो पोखरि पर भगब। अच्छा रे। बाप रे बाप, छी। एकरा डेरिया ने पकड़ लेना छै हो। अब क्या? आ पेट दबाइ छै तऽ ओकरा निकलै वाला जोगाड़ चाही ने। कहलकै के छै नाना, चल बौआ आबै। बैसू बैसू, हे बकवास नहि करू, बैसू। चलू। बैसू। या या या, बैठू। बैठबा तऽ बैठा ने, भभकै छै गमकै छै, ई कोन बात छी? या बैठू। रहो गुरुजी, बैठा दिए। हाँ, बैठ लिया। बाप रे बाप हो। अब या की भेलै? बैठू ना। ई खटान खटान की भाव कले हो? हटाइ रे बोले। अरे कसैर भए गेल छै, कसैर। ए एतऽ लीकेज करै छै, एतऽ लीकेज करै छै, बुढ़वा लग से पादै छै बुढ़वा। बुढ़वा नहि पादै छै, मतलब एहिमे जे छै ने राहत के सामान आर जे छै ने, तू नहि बुझै छै, सरकार तऽ सब चीज डुप्लीकेट। नहि, ओकर कहै के मतलब जे ई पादै छै। नहि हम नहि। कथी लए हुनका गाड़ीमे पाधबै गऽ? जाबऽ जाबऽ जाबऽ, बैठो। नाक झाँपि लिअ कनिया, हे नाक झाँपि लिअ। हाँ, या या। मन नहि के चल, हे मन नहि के चल हमरा गाड़ी में बैठ, हे हमरा देखल, हे यन्ना माथा, हे रहो रहो गुरुजी हो, ई खुदी लगता हो, भभक लगे छै, सेंट मारल छै, कोबरा सेंट। ओहि ने भभकै छै। बाप दरम देखने हेबी कहियो? कते दिन से नहेने नहि जे कनिया, ई कते मुँह बोलकी करै छलौ। नहेना नहि छै।